बेटी एगो बात कहै छियौ तोरा कते दिना पर ससुरा से एले हँ सास ससुर केहन हौ बड नीक है हमरा तऽ आबैके मन नहि होइ छलै तते मानदान करे है कि अपन बेटियो से बड़का नहि से तोरा बियाहमे हम ससुरके देखलियौ कहते आगे ततेक नीमन ततेक नीमन लेकिन छोट रहे ढुनमु ढुनमु करे आ मन है मजाक करे के देखली ने बियाह में ससुर भऽ कऽ उ मतलब बरियाती सबके परसै छलै तऽ ओहे होबऽ चाही अपना सबके संस्कार में जे कि तोहर इज्जत आ तोहर ससुर के यानी कि दुनू घर तऽ बराबरे तऽ नहि हैं इज्जत प्रतिष्ठा तऽ एके रहै है ने तऽ ओकरा बचा बचाई ओहे हमरा नहि गहना बनल। गुड़िया सब गहना गुड़िया सब देल कर छै काके बाप रे कथी के प्रवचन दै छी नहि कतऽ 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 गमछा लादि कऽ चलले है खेत लग गेल छलै जाइ छी घरे आब के माँ ई जेहने के तेहने रहि गेलै तऽ कम से कम दाढ़ी वाढ़ी कटवा लेती केस कटवा लेती भिखारी जगह लोग तो नहीं बुझले आइ काल्हि के छड़ा सबके स्टाइल है खरौरी पालक के ए सावन चली ना ताहि दुआरे नहि कटेलियै अच्छा सेहो एगो बात बात कहै छी बेटी एकरा घर में बड़ करल कथी कथी कहै जे घर में कथी कुरबुर कुरबुर करै छलौ आ घरवाली मार कोन के बात कहै छलौ दू नहिरा छलै बात करैत ओकरो बहिन के कथी भेलै कथी कहाँ हाँ हमहूँ सुनलियै फेन भेलैया हाँ पहिले पहिलो भेल छलै से हजार बाज हमर साली कहिया अतै बुझले अइया नहीं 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 बेटा एहन गलती नहीं करिए कहिले एहन गलती नहीं करे देखी पैसा मंगे हो पैसा दऽ दही हाँ। जान से खटक हो जान से खटि दही कला तऽ घरवाली हो केना छोड़ि देबी लेकिन सार के जे गाँव में अनबे तो गाँव के बदनामी होतो काकी तू कथी बजै छै कथी बजै छी रे गाँव में जर जवान सब है धिया पुता सब है हमरो बेटी है हमरो जैधी है आ मान कऽ चलही ओ एले आ संगत के प्रभाव बेटी लगले लागि जाइ तऽ नहि आइ काल्हि के लड़की सबके तऽ आरो जल्दी लागि जाइ बुझलही ए तेहन बात है हाँ तऽ जाइ छी अपना कनिया के कैंसिल कऽ दिया हाँ कैंसिल कऽ दही नहीं तऽ औतै गाँव में नाम घिना देतै कतौ बियाहो दान होतै कहीं बापे के ओतै रखतै तोरे नाम घिनतो तब चुप भऽ जाइ छी कैले ससुरारि वाला बात है ना ताहि दुआरे मात्र चले काकी। ससुरारि जाय वाला बात करी ससुरारो होबऽ पड़ले लोगन लायक के एकर सार कहते जा कहते जा कस्सी नंबर के खत्म आदमी है हमरा पता है के हम सब जानै छियै कई बाजी नस काटि लेलकै कई बाजी नीक खा लेलकै फांसी लगा लेलकै एकर ससुर केना झेलै से बात बुझी आ एतऽ औतै ताल लगा देतै बेटी जनमलकै कि आशिक जनमलकै की जानै गेलियै बा, पुरना खर लऽ कऽ मुँह झरका दी ओहन ओहन के कते पानी पड़ै है दिन रात झूठो के कनी कनी झुसियाई जोर से बरसब से नहीं अंगना घर में धोइ के पानी लगा दे उ छोड़ू सुनू ना कथी कहू कहलियै अनसा के नहीं अनबी तऽ नहीं होतै कैला जाय कैला कुछ नहीं अनबै अथी तऽ कथी होतै यहाँ के देखियौ ओकरा बारे में हमरो बनी जगह था है आ सबके था है हमरा डर लगे कहूँ अहो गड़बड़ नहीं करे तऽ कथी अहाँ कथी सोचै छी कहू तऽ पहिने नहीं आना के खाए ले मांगले हो बेसी खा ले हो धन उठा के ल जाए हो आइ एती तऽ से बात न है कते खा लेते उ भारी नहीं लगी है लेकिन ओकरा चाल के नहीं निमन है की दोसरो कोई से सुन के एलियै की आँय दोसरो कोई से सुन के एलियै या हमर बात कान खोल के सुन लू हमर बहिन एहि घर में अयतै तऽ अयतै बुझलियै जाउ लऽ के आउ गऽ ले जिद करी छै ना तऽ जाय छोला वाला झेलिए तू कुछो गड़बड़ होतो ना तऽ हम तोरा कहबो हमर बहिन कोनो गड़बड़ नहि करऽ वाला है आब उ बच्चा नहि रहि गेलै छोट मोट गलती के काबू तनी भऽ जाइ कहू तऽ ओके ओके ले तेना अपना बरसत बरता ई तेना गलतिये भी कोई नहीं कोरही बा कहाँ के अंसा देखो घरे जाइ छा निक से रहिया निक से खिया पिया आ दीदी के हेल्प करियो हो बुझला आई हो हाँ। तोरा गांव में हम घूमत जाइ छौ कि दीदी के हेल्प कर जाइ छै आ घूमबो फिरबो करी हा आ केना हेल्पो कर देबो ना तो तोरो दीदी के मन लगतै हां अंगना घर बाहर देबी हाँ बाप रे बा हमरा तऽ एगो बात ला बड़े चिंता लगैया जे एकटाके जे जेना भेलै कते नीक स्वभाव हमरा फूलोके है तेहन एहि छौड़ीके नहि अथी ढिमकी छै गै एनिया कनिको दीदीके बारेमे सोची ना कनिको देखी ना केना केना करैए कते चिकन ओकर घर बर पकड़ैले आ तो ढाई लोलो जकाँ रहै छै कतौ मुँह तकैत कोन जरूरी है जे जहिया सब दिन घूमऽ फिरऽ के चाहबे करी तो ये अब घर में मुनायल रहू मुनायले रहबे तऽ बेटी जाठी छै म लड़का नहि छै जे जेबे उड़ि मारबे कतौ से कतौ हाँ तो बेटी छी तऽ एकटा बोतल में बंद कर दही ना शरीर रहू ना बोतल में बंद कर तोरा लागे तऽ डराम लाबऽ पड़तै बात करै छै खाली री बेइज्जती करे पर हमर तऽ नहि बे हाँ गई चल ना घूमा खेनाइ भऽ गेलै हाँ भऽ गेल। आ कैला घूमऽ छिछियायल कैला जेबे आँय? माय नहि हो घरे एको रत्ती ई चीज बुझै छी बेटी जाटी हमरे घरमे रहबे बैठबे कनिका काल से नहि होतो। घूमऽ कतऽ जेबही गाय? माय नहीं से नहीं निकलगी घर, ओहि दुआरे वहाँ ने चोरी सब नहीं घूमऽ। नहि, दुनू बहिनी एहिठमन खे कोनो जरूरी नहीं। गई कनिका गाछी लग से अबै छी घूमि कऽ। काकी गई नहीं कतरो तू जाय दे ना। तऽ जो जल्दी से, जो जल्दी से या। होते लऽ कऽ जाइ छी। टाइम नहि लगै है। होतै। या खोजै छी, कहै छी फूलो ससुरेके फोन कऽ कऽ जे कहुना हमरा ओहि ढिमकीके जोड़ी लगा दी, कतहु बियाह दान भऽ जायत, एकटा टेंशन कपार पर से बोझ हटि जायत हमरा। चल चल आइ हम तोरा देखा दै छी हाँ, हमर सबके पूरा गाँव गाँव कते नीक। घूमबो। ए आबि गेल बहिन। हाँ आइ काकी केना ओना हमरा बहिन पर तकै छी, आइ नजर गुजर लागि जेतै। चल बहिन चल। नहि कुछो, एतनी टाके खियाल मियाल देखऽ में लगै है। बाप रे बा, छोट चीज आरो नाव करै है, वास्तवमे नाव कयने है। केना कऽ मसरुआ लऽ एलै? कहतै या कहतै या या सम्हरि कऽ रहऽ पड़तै। दीदिया कते नीक दिन ही नहि, बड़ नीक लगैया। घूमऽ तऽ गेलै, तोर माँ केना जाय दै छलू गे? की ना सिली, चलू ना घूमऽ ला। ये 2 दिन नहीं भेल गा चिल्ला, केना घूमऽ चलि जाउ अहाँ थोड़े? तऽ ओहने के तऽ दोस्ती बनी है ना। चल ना चलू। अठीबे के तऽ सारी क्यों ना दोसर कोई ही से नहीं। चलू ना। एकटा बात अहाँ सबके पता है? कथी? बॉयफ्रेंड जे रही ना तो कोनो चीज के टेंशन नहीं रही, बुझल है? अभी बॉयफ्रेंड कथी है? ओतबो मालूम नहीं है अहाँ सबके? यौ नहीं। देखियो, बॉयफ्रेंड रही ना तो जे जे कहबै से सब चीज, खाए पिए वाला चीज सब, कान में का, नाक में का, लिपस्टिक तक, सब चीज, टोटल चीज उ देत। गई माय गई। हाँ। अहाँके हवा बॉयफ्रेंड? तो कथी है नी से कोनो चीज के हमरा कमी देखै छी? ये एगो हमरो सबके बना दियौ ना बॉयफ्रेंड। तो ओहो ला टेंशन लेतै। चलू दुनू कोई जतऽ देखब लड़का ना, अहाँ दुनू के पटा देब। होतै गई माय गई। हे हमरो बॉयफ्रेंड पटबऽ के बड़ शौक लागि गेल ह अहाँके बात सुनि कऽ। हाँ देखियौ, सभे टेंशन दूर भऽ जायत। चलू। सार छोड़ा सबके देखै छी गर्लफ्रेंड चट्टे भेट जाइ है, हम कतनो खोजै छी तऽ हमरा भेटबे नहि करै है। कते बारी ट्राई केलिए, सब हमरा इनकारे कऽ दे है। की करिए? जेना होइ तेना तऽ सारके खोजबे करबै, जेहन भेटे ओहन के पटाबे करबै, आब छोड़बै नहि। पटि गेलै तऽ बढ़िआँ है, तऽ हमरो कहतै ने पितियोके गर्लफ्रेंड भेट गेलै, तब तऽ मजा औतै। हाय हाय हाय। कथी नाम है अहाँके? हमार पीपी। के माय के, कते सुंदर नाम है। जेहने अपने बुनबुटकू तेहने प्यारा नाम है छोटका। अहाँ सबके नाम कथी यऽ? हमर नाम जान के कथी करब? एकरा दुनू से दोस्ती करी। हाँ तऽ करबै की। हमर नाम ढिमकी है। ढिमकी बहुत सुंदर नाम यऽ। हमर नाम रसीली। बहुत सुंदर नाम यऽ। अहू बड़ सुंदर छी देखऽ में। अहूँ कहाँ छी कम, बहुत एकदम छी सुंदर। हमरा से भेटल आबी टाइम टाइम पर? हाँ एबै की, सब दिन एबै टाइम टाइम पर भेटै ला। गई माय गई, चलू ने घूमऽ। अहाँ सब ताले ओहि ला बात करू बैस कऽ के। आब एकरो भेट गेलै। काकी गे, काकी। के है? गे हम छी गोलगप्पा। कथी भेल? आगे एगो बात तोरा बढ़िया लगी हो। कथी गे? तोहर बेटी या तोहर जैधी एगो छड़ा जरे घूरी छलो। है कतरा? गे रोड पर घूरी छलो, अबै के जर जर आँठी के साइडो छले। हाँ हम कहै छलियै या ये कोर फुटा सार के मंगौतै, हमरा घर के बर्बाद करतै, एकरा नहि छोड़बै, एकरे काम है तो वही रा। बेटा कतऽ गेल रो? हे रो या ठीबा, निकल घर से बाहर, निकल निकल। बड़ सतवर्ती तोहर सार ह। आय कथी भेलू? अकेला डिरी जाइ छै। तोहर सार हमरा बेटी के, हमरा जयधी के लऽ गेलौ आ एगो बनभुटका छौड़ा है, ककरा ने ककरा तकरा संग लगेलकै या। आय जेहने अपने निर्लज या तेहने हमरो बेटी के बनबैया। हे काकी, ओना नहि बाजू से कहि दै छी। केना ने बाजू या? अहाँ देखली अपना आँखि से? देखलकै या, गोलगप्पा देखलकै या। आय तुरिया आई साथ में घूमी त तुरिया ना, छौड़ा तरे तुरिया है। आय छौड़ा संगे तऽ तोरे सार सिखलकै या जाय के नाक कटा लेने हो बहिन, तबे तऽ ले गाँव के बर्बाद करला। हे, ओना नहि बाजू से चुपे कहि दै छी। चुपे रह जो, आबि गेल धऽ करबी। गाँव से भागा, गाँव से भागा। काकी। कोना भगै छी, यै? अच्छा चुप। ए कतऽ गेल छला? हाँ, के सब के सब छलियै? के सब छलू? ओकरा बेटी छलिया जैधी लगती से। आ उ लड़का के छलिया? हाँ हाँ। उ लड़का हम की जाने गेलिए? तो नहीं जानै छी। झूठ नहीं बोला। हम झूठ नहीं बाजै छी त। कथी त तोही सिखलही ना जे छाड़ा कथी कहै जे ओकरा छाड़ा राखला। हाँ, यहाँ के बेटी बच्चा नहीं है कोनो से हम सीखे। गई हट त गई। हे हे छोड़ दिया, छोड़ दिया। भलमान से काम से हमरा गांव से निकाल। हमर गांव बर्बाद होइया, हमर बेटी बर्बाद होइया। नहीं निकालबे, यहाँ अपना बेटी के जाके पूछूगा। हाँ। नहीं निकालबे ना तो तू निकालै से। ए हमरा घरे एहन आदमी कोनो जगह नहीं। हाँ। निकलै से। हाँ। निकलै से। गांव में रह के हो तो रख, नहीं तो जखने हम से देख लियो ककरो आ एकरा तो गोरी कटबे करबै आ ये दुनू छौरी के ने छोड़बै। रुक। कोरहिवा ने एकदम तोरा बेसी भारी ले गेल हमर बहिन नहीं। हाँ। तो दुनू बहिन आब घर से निकल जाय छौ, जोकरा बेटी आर जुड़े रहिए। चल चल निकल चल अंश। निकल। सार कहाँ के एकर खानदाने बिगड़ल है, अकेले रह लेबी हम।